मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके सब रचना कालजयी बनि गेल छनि, अहाँ सबके पसिन पड़ैए आ सबगोटाके जनतब दऽ दी जे हिनकर जे भी रचना छै बहुत भाषामे जे छै से अन्तर्राष्ट्रीय भाषा, अन्तर्राष्ट्रीय स्तरके जे भाषा सब छै ओहियोमे अनुवाद भेल छै। अपना भारतीय भाषामे तऽ विभिन्न प्रान्तक भाषामे तऽ अनुवाद भेले छै, विदेशी भाषा सबमे सेहो हिनकर ई रचना सब अनुवाद भेल छै। तऽ बेस, एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै महारानीके रहस्य। चर्चरीसँ लेल गेल छै महारानीके रहस्य। लेल जाउ। ओहि दिन वर्षा झहरैत छलै। हम क्लबमे बैसल चाह पीबैत रही। सङ्गी सब ताश शतरञ्ज खेल कऽ अपन अपन घर चलि गेल रहथि। एसगरमे समय काटब अबूह बुझि पड़ैत छल। तावत देखै छी जे मधुकर जी झटकल आबि रहल छथि। मधुकर जी रङ्गीन लोक, रङ्गीन मिजाजक लोक। तेहन तेहन गुलाबी गप छोड़ै छथि जे सुननिहारके रस भेट जाइ छनि। से आइ एतेक दिनपर मधुकर जीके देखि कऽ मन उल्लसित भऽ उठल। कहलियनि जे आउ आउ मधुकर जी, भला बेर पर एलहुँ हँ, चाह पीबू। मधुकर जी अपन टोपके बरसाती खुट्टीपर टाँगि चाहक टेबुलपर आबि बैसलाह। हम कहलियनि जे इह, आइ कतेक दिनपर अहाँके देखल। अहाँ तऽ हँ आसाममे रहै छलहुँ, देश कहिया एलहुँ? मधुकर जी अपन रेशमी रुमाल बाहर कए सोनौना चश्माके शीशा साफ करैत बजलाह, इएह मास, मास दुइएके होइ छै, आब फेर ओहिठाम जेबो नहि करब। हम कहलियनि, से किएक? अहाँ तऽ सुनै छलहुँ जे राजा साहेबके हँ अहाँके बेसी मानै छथि। हँ, देहो पहिने लाल बुन्द छल, आब एकदम सठल लगै छी। बात की छै से ने कहू खोलि कऽ। मधुकर जी हमर संगतुरिये जकाँ वयसमे 2-4 वर्ष जेठ छलाह, तथापि संगिए जकाँ गप होइत छल, ततेक धाख नहि रहैत छल। मधुकर जी एम्हर ओम्हर तकलनि, फेर नहु नहु बजलाह, हमरा शरीरमे बुझत ओहिठामक महारानीके, हँ, महारानी हमरा शरीरके ओतुका महारानी दूरि कऽ देलनि। हमहूँ किछु किछु रसिक लोक, ओहि समयमे नवयुवक, ई गप सुनिकऽ तेहन कुतूहल जागल जे चाहक प्याली हाथेमे रहि गेल। पुछलियनि, से की मधुकर जी, कने खुलासा कहियौ, बढ़िआँसँ खोलि कऽ हमहूँ बुझब। मधुकर जी चाहक चुस्की लैत बजलाह, खाली चाहे छौ कि आओर किछु मङ्गेबह? हम कहलियनि जे तुरन्त मङ्गबै छी। घण्टी बजेला पर उत्तर बेरा आयल। कहलियै जे चॉप, कटलेट, आमलेट वगैरह जो कुछ है सब ले आओ अभी। हमरा गप सुनैके छलए। मधुकर जी आब व्यस्त भऽ कऽ बैस गेला। तो तऽ जनिते छह जे हम राजा साहेबक खास महासेवमे छलियनि। शिकार खेलेबामे हमरे बन्दूक सबसँ आगाँ रहैत छल। परञ्च की कहियौ, सब सबटा कर्मक बात होइ छै। ओहिठामक महारानी हमरा लहाएब कऽ देलनि। हमरा मनमे गुदगुदी उठऽ लागल। कहलियनि जे कने फरिछा कऽ कहियौ ने यौ, ओहिठामक महारानीके के अहाँसँ कोन काज, से ने कहू। ओ बजला, अरे से जुनि पूछऽ, ओ ककरा छोड़ै छथिन? हमरे जकाँ कतेको मोसाहेब ओहिठामसँ पड़ा अयला अछि। हम चकित होइत पुछलियनि, अहाँके कोना भागि भेल, से ने कहू। मधुकर जी कहऽ लगला, हौ, एक राति हम अपना डेरामे सुतल रही। गर्मीके समय रहै, केबाड़ खुजले छोड़ि देलियै। सन सन बसात चलैत रहै, से उघार देहमे नीक लागए। पुरबैयाके लहरामे जे आँखि लागल से बेसुध भऽ कऽ हम सुति रहलहुँ। जखन आधा रातिके नीन टूटल तऽ देखै छी महारानी छातीपर सवार अछि। हमरा हमरा छातीपर महारानी सवार छथि। ताबत बेरा आबिकऽ टेबुलपर पथार लगा देलक। जखन ओ चलि गेल तखन मधुकर जी चॉपके काँटा काँटा गड़बैत बजला, हौ जी, हम तऽ थर थर काँपऽ लगलहुँ, छाती धुक धुक करऽ लागल, मुँहसँ बोल नहि बहराए। पहिने कहियो एहन अनुभव तऽ भेल नहि रहए। हम डरे सकदम भऽ गेलहुँ। देखल जे केबाड़ खुजल रहए रहऽ देब उचित नहि। देखल जे केबाड़ खुजल रहऽ देब उचित नहि। भीतरसँ बन्द कऽ देलियै, बल्कि सभटा खिड़कियो लगा देलियै। बुझलहक, लाजे हमर देह भुलकऽ लागल। तथापि सहटि कऽ पुछलियनि, ओ कतेक काल धरि रहली अहाँ लग? मधुकर जी नोन मुर्जी नोन मरीचक बुकनी मिलबैत नहु नहु बजला, ओ भरि राति रहली। भिनसरबो रातिमे जाकऽ जान भिनसरबा रातिमे जाकऽ जान छोड़लनि। ओ गेली तखन जाकऽ हमरा होश भेल। ता हम पसीना पसीना भऽ गेल रही। भरि रातिक झमारल देह, एतबो शक्ति नहि बुझि पड़ए जे उठिकऽ धोती पहिरी। पियासे कण्ठ सुखाइ छल, परन्तु तेहन पस्त रही जे पानि ढारि ढारिकऽ पीब से नहि हुए। दर्पणमे देखल तऽ ठोर तेहन बुझि पड़ल जेना सभटा रस केओ चूसि नेने हुए। ओहि दिन हम घरसँ बहरेबो नहि केलहुँ। हमरा मुँहसँ बहरायल, अरे बाप रे बाप, एहन जबरदस्त मामिला छलै। मधुकर जी प्याजक कतरा प्याजक कतरामे सिरका मिलबैत बजला, हौ जबरदस्त की जबरदस्त सन लोकके खेला खेला कऽ मारै छथिन। हम पुछलियनि जे हुनका पछाड़ैवला केओ नहि छनि? मधुकर जी बजला, ककर बापक शक छै जे ओकरा लग, ककर बापक शक छै, ओ जकरा पर लगै छथिन तकरा पानि पिया कऽ छोड़ै छथिन, शरीरक सबटा सत्व खींच कऽ सिट्ठी बना दै छथिन। हम कहलियनि, परन्तु राजा साहेब? मधुकर जी बजला, राजा साहेब तऽ अपने हुनका डरे छी कटैत भेल फिरै छथि। जहाँ एक बेर महारानी धरै छथिन कि बाप बाप करऽ लगै छथि, तेना कऽ बजारै छथिन जे उठि नहि होइ छनि राजा साहेबके। हम गुम भऽ गेलहुँ। मधुकर जी कटलेटके कटैत बजला, तोरा आश्चर्य होइ छौ? तखन ओहि देशमे जाकऽ स्वयं देख आबऽ गऽ जे की ओहि देशमे होइ छै। यदि ओ महारानी लगथुन तऽ फेर जल्दी निस्तार नहि तोरा। ओ बड़का बड़का पहलमानके धोधि सटका देने छथिन हौ। हम क्षुब्ध होइत कहलियै, तहन हुनका राक्षसी बुझऽके चाही, महारानी नहि। नहि, राक्षसी बुझऽके चाही ने, एहन देशमे नहि जेबाक चाही। मधुकर जी आमलेट खोटैत बजलाह, तेँ हम ओहिठामसँ पड़ा अयलहुँ, नहि तऽ हमरा हमरा कोन बातक कमी छल? दूध, दही, घी, मलाइ जतबा जे खाइ सभटा दरबारसँ भेटैत छल, परन्तु ओ सभटा सोख्त भऽ जाइत छल, किएक तऽ महारानी नित्य रातिकऽ पहुँच जाइत छलीह हमरा लग। हम पुछलियनि जे अहाँ केबाड़ किएक नहि बन्द कऽ लै छलहुँ सुतै बेरमे? ओ बजला, दुर बताह, ओ महारानी केबाड़ बन्द केने मानैवाली थिकी? तो बच्चा जकाँ बजै छह। हम कने संकुचित होइत पुछलियनि, ओ कतेक दिन धरि अबैत रहली? मधुकर जी आमलेट निःशेष करैत बजला, कोनो मधुर नहि मङ्गेबह? मधुर मङ्गाबऽ ने हौ, आमलेट सब तऽ खेलहुँ। हम तुरन्त घण्टी बजायल, बेरा आयल। हम कहलियनि जे बढ़िआँ बढ़िआँ मिठाइ लए आउ, जाउ, रसक्रीम, रसमाधुरी सब ले आउ। हम किञ्चित धखाइत पुछलियनि, मधुकर जी, एकटा बात पूछौं, महारानीके बयस की हेतनि? मधुकर जी अन्तिम रसगुल्ला मुँहमे दैत विस्फारित नेत्रसँ हमर मुँह ताकैत ताकय लगलाह। बजलाह, एकर अर्थ नहि लागल, तोहर आशय की छौ से ने तू कहबह। हम कहलियनि, इएह पूछै छी रानी साहेबा कए वर्षक छली? मधुकर जी ठठा कऽ हँसि पड़ली। ततेक जोरसँ टेबुलपर हाथ पटकलनि जे प्लेट सब झनझना उठल। पुनः बजलाह, तोँ की तोँ की कीसँ की बुझि लेलहक एहि बातके? रानी साहिबा रानी साहिबाके तऽ हम कहियो देखनो नहि छियनि। ओ की साधारण लोकक सोझाँ जाइ छथिन? हम विस्मित होइत पुछलियनि, तखन अहाँ एहि कालसँ महारानी तऽ की कहै छलियै तखनसँ? मधुकर जी पुनः अट्टाहस करैत बजलाह, हौ बुद्धि बुद्धि निधान, ओ मलेरिया महारानी छिकी, बुझलहक? ओ मलेरिया महारानी छिकी, जहिना कमला कोशीके क्षेत्रमे तहिना आसाममे, अपितु ओहि अहियोसँ बेसी। एतबो बुझबामे नहि एलौ? तू महा महा नगडुब्बे छह। हम अवाक रहि गेलहुँ। कहलियनि, तखन अहाँ ओतेक रास बात बनाकऽ किया कहलहुँ जे चुपचाप, हँ, किया कहलहुँ जे ओ चुपचाप पहुँच जाइत छली, पस्त कऽ दैत छली, पानि पिया कऽ छोड़ै छली, घामे पसीने तर कऽ दैत छली, से किया कहलहुँ? मधुकर जी तौलियामे हाथ पोछैत बजला, तौलियासँ हाथ पोछैत बजला, एहिमे फूसि की कहलियौ, मलेरियामे तऽ ई सब हेबे करै छै ने। हम कहलियै, परञ्च अहाँ तऽ बहुत सब बात कहलहुँ अछि। मधुकर जी सौंफ चिबबैत बजला, हम एकोटा बात एहन नहि कहलियौ जे मलेरिया महारानीके विषयमे नहि होइन, तऽ मिलाके देख लहक। हम कहलियनि, धन्य छी मधुकर जी, अहाँ तऽ गोनू झावला पढ़ि कऽ लियौ, पहिने पहिने सोझ सोझ मलेरियाके नाम कहि मलेरियाके नाम किएक नहि कहि देलहुँ? मधुकर जी बजलाह, हम की जानै गेलियै जे साहित्यक विद्यार्थी भए एतबो अलङ्कार तू नहि बुझि बुझि सकलह। परन्तु हौ जी, तोँ लक्षणार्थ नहि बुझलह से तऽ एक तरहे नीके भेल। हम पुनः तकैत पुछलियनि, से की? मधुकर जी कनेक मुस्कुराइत बजलाह, देखै छह ने, ओहि महारानीके ओहि ओहि महारानीके कृपासँ एतेक रास प्लेट प्लेटक पथार एहिठुमा लागि गेलै। यदि सोझ सोझ मलेरिया कहि दितियौ तऽ एतबा सामग्री तू जुटबितहक? ई कहि मधुकर जी एक बेर तृप्त सूचक डकार लेलनि आ तदुपरान्त अपन बरियात बरसाती ओ टोप उठाके हमरा धन्यवाद दैत ओतऽसँ विदा भऽ गेलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई रचना महारानीके रहस्य अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। छोटे रचना छलै। केहन लागल रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। आग्रह इएह जे सम्पूर्ण रचनाके अहाँ सब सुनल करब। स्किप कए कऽ सुनबै तहन किछु पता नहि चलत। ताहि लए कऽ आग्रह इएह जे सम्पूर्ण रचनाके सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी आ प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेश विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।